ए, घर नहीं था सो पर कनिया। बैठल जा। बैठा बैठा। के छियै? हैं, एकरा जे पठाबै छौ कोदारि चलाबऽ लागी, ई सटऽ वाला है। एकरा कोन जरूरी है बजे के? आ एकरा कैले खेत से लऽ के एलखिन आँय? है, ई एहि उमेर में खेत में काम करऽ वाला गेलियै तऽ देखलियै हक हक करे। हम जे नहीं जेतै तऽ फेर आबि जेतै, एकरा हम नहीं रोकती तऽ ई एखनो कमाए वाला शरीर है एकर। काम करे वाला है कि नहीं है से हम जानै छियै ना। अहाँ हमरा घर में कथी दखल अंदाजी करै छियै आँय? तो केना बुझै छौ ई काम करे वाला है से? अहाँ कहै वाला के छियै से कहै कहू वाला तऽ। के छियै? हाँ? हम एहिठाम के आदमी छियै। ए हे हे, अपन घर पर जाके सम्हारतुन तब दोसर घर में आबिये टांग अड़ाबै लए। छोड़ि ने दह, हम कहने छलियै ने ई ककरो बात नहि सुनती, कथी ले बेइज्जती बात होइ छ। ए, हम बेइज्जती बात करै छियै? उनटे आदमी के लऽ के एलखिन ई आ उनटे हम बेइज्जती करै छियै आँय? ई कहै वाला के? कनिया, ये, हम ही गोर लगै छियै, भऽ गेलै जे भेलै से भेलै, बुझला ने? दोसर आदमी के एना बात नहि कह। ए, तो केला हाथ जोड़े जाऊ उनटे आँय? हमरे सबके पुतहु नहीं, नहीं तऽ चारिये करची में तऽ सोझ कऽ देती। कहि देलियै कनिका तमीज से बात करथुन, बुझलखिन कि नहि? हमरा घर में तऽ आगि ई लगबै छथिन। हमरा पुरबा के बिगाड़े के काम ना सबटा एकर है, बुझलखिन? जे अपन घर सम्हारे तऽ निकलैत हमरा आंगन से चुपचाप। हम निकलबे करब कि तोरा घरे एहन भोजन करऽ नहीं आयल छियै। हाँ तऽ निकलैत जे बात है से कहऽ आयल छियौ। कथी कहथिन हमरा बाप? एकटा बाप 4 आदमी के पाले छै, 5 आदमी के पाले छै, आ 5 गो बेटा एकटा बाप के नहीं पाल सकै छै। नहीं तऽ एना करथिन ना तऽ इहे हमरा ससुर के खिबै पियबै छै, इहे दवाई दारू कर दै छै। कै दिना हमरा ससुर के खाय ले देने छै, पिए ले देने छै, हे। तऽ एना धाक से बजै छथिन चुपचाप हमरा धाक से नहीं बाजै छा। काहे बाजै? हमरा कमा के हमरे घरे भए गेलै कि तोरा देने छौ, ओहि पर तो राज करै छा। ओ। कमानिया कर राज करै छा तो। हाँ, हम नहीं करिए, जेकर बेटा पुतोह के हमरा घर में राज करतै। सके नहीं। छोड़ि दह। बड़ बुझै छै या। हम बुझते छियै कि अपन कनिया बात करैया। काहे चुप छै? सबटा बात सुनबै छथिन ना तऽ ई सुनबै छथिन। आ आइ दिन के बाद हमरा अंगना में चढ़ के जो कोई बात कहतै तऽ एकरा धक्का मार के अंगना से हम निकालि देबै, याद करैत। ले ने ले, हमरे गलती छै ने, नहि कोनो बात। गर्लफ्रेंड के गिफ्ट किने लागी हम पैसा रखने चले, पूरा पैसा छीन लेलक। अब हम कतऽ से हम अपन गर्लफ्रेंड के गिफ्ट किन के देवे? एक रुपया नहीं संग में। हे, कथी लेलू रे? पैसा हमर छीन लेलक। पैसा छीन लेलकौ? के छीन लेलकौ? केकर बेटा छलै? के चले से नहीं छीन ले, लेकिन वो भिखारी चले आ चोर जेहन पैसा छीन के भागि गेलै हमर। हे, तऽ भिखारी कहीं पैसा छीनलकै या? हाँ, छीन लेलक। पैसा छीने लेलकौ हाँ। आ भागि गेलै बा? हाँ। अच्छा, ओ पाइ तो लेने छलियै कतऽसँ? पाइ? हाँ। तोरा जेब में से। कैला? आँय? कैला? हमरा बहुते जरूरी काम छलै, ओहि दुआरे तोरा जेब में से पैसा लऽ लेलियऽ। एहन कोन जरूरी छलो रे? पैसे लेबऽ के छलो तऽ हमरा पूछते, हमरा से मांगते, तब ने तोरा हम दितियौ। तू घरे नहीं चला तऽ हम तोरा जेब में से पाइ लऽ लेलियऽ। ए, हमरा जेब में से पाइ लऽ लेले है? हाँ। आ छिना लेले केकरो से, ओकरा तऽ हम बाद में देखबै। पहिने अरे तो कहिया से सीख लेले चोरी करे के घर में रे? कहिया से सीखला? कहिया से, कहिया से सीखले चोरी करे के? कहिया से? हैं? बेवकूफ कहाँ के, एगो काम करत रे चोरी करे, चोरी करे। कट, कने तोरा। आइ हो बाबू, कोई छह जे डाँड़ दुखाई है आ बोखार है, अभी तो दवाई उवाई लेल हो कि नहीं कि वही ना छा? गए भौजाई के तऽ कहलियौ ग, आब आन देतौ तब ने। तो ओकरे भरोसा रही हा, तोरा नहीं होई छौ अपने आना। गई काजल गई, हमरा हाथ में ढौआ कौड़ी है जे हम अपने जाओ? घर के गार्जियन छौ भौजाई, अब ओ आनि के देतै तब ने। तू जे एकरा भरोसे रहबा ना तो ओहने मर जइबा, लेकिन आनि के दै वाला नहीं छौ तो। छोड़ दे बौआ गे। कनिको नहीं आराम लगै छौ? नहीं बुझाइ छौ जेहना के तेहना। चिकन से बैठ। देखी बेटी, अब हमरा हाथ में कुछ नहीं रह गेलो। सबटा जमीन सब जे हो से भाई भौजी के नाम पर देल छौ। अब तोरा कुछो हमर लग छौ ने जे तोरा शादियो बियाह करे दियो, बुझला ने? तऽ आब जे करतौ से तोरा भाय भौजाइ करतौ, से नीक जकाँ रह आ भौजाइ जे जे कहै छौ से से कर। देखा बाबू, तो अपने से ही गलती कऽ लेने छा। एको कट्ठा खेत तू जीविका रखने रहिता अपना नाम पर ताई काम नहीं एते। तू पूरा समुच्चा के समुच्चा दऽ देलो ओकरा सबके, तऽ नहीं रहतो आइ एहन हाल। आगे काजल, एके गो बेटा या आँय, ओकरा जे नहीं देबै तऽ हम अपना रहि के की करबै? हम की जाने गेलियै जे सारा सम्पत्ति दऽ देबै तऽ हमरा ई दशा करत। छौड़ा अपना विदेशमे छै आ ओकर कनिया तेना तेना करैया। देखा बाबू, तू हमरा लागी टेंशन नहीं करा। जेहे कहते भौजी नहीं हम उहे करबै, आ जेहने हाथ पानि पकड़ा देते तेहने जरे हम शादी कऽ लेब, खाली तू नीक से रह। बेटी, हमरा एगो बड़का लालसा छल जे अपन जीता जिंदगीमे बेटीके बढ़िया घरमे धूमधाम से बियाह कऽ के निर्वाह कऽ देती, लेकिन बुझाइ छै बेटी अब हमरा बस के बात नहीं छो। देखा बाबू, तोर तबियत ठीक नहीं छो, अब ओते गाड़ी के बात अखन ते नहीं सोचा, बुझला? आब टेंशन हो को पर बेटी, अब हम बुझाइए नहीं जीबो। तू जेहे से अकेला बजैत रही छा। के दैया गे आय, एगो यह काम रह गेलै, सेवे करना से दिन गुजर कट जाता है। बाबू के मन खराब है आ कहै छलै मारे गोर टेटाइते जरा कहले कनका जाय दै छी। एगो बात कहू त उ बूढ़ वृद्धा भेलै त ओकरा गोर हाथ टेटेबे करतै ना, त ई त नहीं छै जे ओकरा सेवा कर के ओकरा सेव के बैसल रहबै। गाय माल सब दुअरा पर भूखल प्यासल है, ओकरा पानी देबै, दो लाइफ का घास काट के लाबै, केकरे सेवा करे में ना रहबै? आय कनिया, कते तू बजले छ? हाँ, एगो दवाई कहली आनि देला, अभी तक नहीं आनि देला। अनला तऽ लाबऽ ने। गेल छलियै दवाइया लाबै ला, दोकान बंद छलै आ दोसरो दोकान जतियै तऽ दोकान वाला उधारी देतियै। एना सुतल छै, हेतै टहलू बुलू ना तब ठीक भऽ जेतै मन। आइए भौजी, देखियौ तऽ बाबू के बोखार से देह धऽ धऽ जरै। एकटा गोटी आनि कऽ कहलक अहाँके दैला तऽ 20 रुपया लागे, अहाँके कहै छी उधारी जाउ आने ला। ए ओते गार्जियनी हमरा नहीं सिखाओ, हमरा कतऽ जाय पड़तै, के देतै या नहीं देतै ना उ बात हम जानै छी। अहाँ अपन काम करू, ओना हाथ पर हाथ धऽ के नहीं बैसल रहू। जाउ उठू गो, जाउ घास काटि के लाबू गो, जाउ जाउ ना। जाइ छियै। बुढ़बा के देखो रति कोन कोन बीमारी चलि आबै छै तऽ ओकरा बहाना मिल जाइ छै। ई तऽ चाहते रहै छै भरि दिन हम सूती आ बेटियो के लग में बैसल ने राखी। कनिया कहियो हमर दुख नहीं बुझले, कहियो हमर भावना के नहीं बुझले। आय हम जान बुझ के नकल करै छियै के चाहते जे बीमारी भऽ कऽ पड़ल रही। आइ देखै छै धोछियाही के बेटी के सब दिना घास लिए पठाबै छै तऽ लेट लगा दै छै। आइ तऽ पता कर के रहबै जे बाद में केकरा जरा गुल खिलाबै है, से एकरा पीठे पर हमरा जाय पड़तै। आइए एगो बात कहू तऽ, अपना दुनू के कते दिन भऽ गेलै बात कैला, अहाँ हमरा लग फोन केला नहि करै छियै? हमरा लग मोबाइल ही से हम अहाँ लग फोन करू? अहाँ तऽ जानिते छी ने, आ कहियासँ अहाँके कहै छी कि एगो मोबाइल हमरा कीन कऽ दियौ, तऽ अहाँ तऽ देबो नहि करै छी। मोबाइल किनऽ लागी पैसो रह चाही ने। हमर बाबू तऽ पहिने जेबमे पैसा छोड़ै छलै, आब तऽ छोड़बो नहि करी। कते छोड़ी था, 50 रुपया 100 रुपया, ओहिसँ मोबाइल अहाँके होय तऽ कहू। तऽ आब हम कथी करू? कथी करू? आ अहाँके भौजीके मोबाइल हवऽ कि नहि? अहाँ अपन भौजीके मोबाइलसँ फोन करू ने हमरा लग। ए भौजीके मोबाइलसँ फोन करी? भौजी भीड़ तऽ देबे नहि करी, आ हमरा भौजीके मोबाइलसँ फोन करी? ई भौजी अहाँके कतहु चलि जायब तऽ चोरा के फोन कऽ के हमरा से बतिया लू। कतहु नहि जाइ, जइबो करही तऽ मोबाइल लैए कऽ, खाइ तऽ मोबाइल लऽ कऽ, सुती तऽ मोबाइल लऽ कऽ, उठी तऽ मोबाइल लऽ कऽ, ओ हर काम करी मोबाइल लऽ कऽ। के दैया गे, हम नहि सोचै छलियै धोछियाहीके बेटी एहन निकलतै। हम कहै छलियै ई कोनो रासलीला तऽ करै है बादमे आबि के। दिनमे तऽ बात नहि होइ ने, तऽ रातिमे अहाँके भौजी सुतै हबऽ आँय, तऽ की करू, अहाँ अपन भौजीके मोबाइल चोरा के आ केनो कऽ के हमरा से दूओ गप कऽ लू। नहि होतै, हम कहै छी अहाँके नहि। आ खैर ओ बात सब छोड़ू। हाँ। कहलियै अपना दुनू कते दिन आना चोरा चोरा के भेटैत रहबै, कहिया शादी करबै हमरा से कहू ने? शादी तऽ करबे करबै ने, अहाँ टेंशन केना लै छी? आइ नहि होतै काल्हि तऽ होबे करतै ने शादी अपना दुनू के। टेंशन केना नहि लू, कोइ गाँव समाजके आदमी सब जानि जेतै, देख लेतै, आ हमरा घरेके भौजी सब जानि लेतै तऽ कथी करतै बताब अहाँके? हम तऽ सोचै छलियै छोट मोट बात होतै, लेकिन ना, ई सब तऽ शादी करबै पर उतरि गेलै। ठीक छै, कोइ बात ना, तोरा तऽ हम ठेकाना लगाइए के छोड़बो। सुनू ने, आब हम घरे जाइ छी, बहुते टाइम भऽ गेलै ना, लेट भऽ जेतै तऽ भौजी बहुला बात कहि देती। हम जाइ छी घरे। ए अहू नहि, 2 मिनट लागि अबै छी आ फेर कहै छियै घरे जाइ छी, तऽ आब जायब तऽ जाउ। आब दोसर दिना भेंट करब ना। होतै तऽ लू जाउ। हम जाइ छी तऽ। हाँ। हे तऽ ई बात नहि बिसरब, रातिमे अहाँ फोन करबे करब हमरा लए। आब ओतेक राति के बात राति में होते। हाँ हे, अहाँ एगो बात भूलि जाइ छियै, अहाँ नहि जल्दी नहि भेटित रहै छियै। एगो बात आरो, रातिमे ने केनो कऽ के कोशिश कऽ के हमरा लग फोन करब। आब राति के बात राति में देखबी ने, अखन तऽ हम केना कहि दू? हाँ। आ तऽ कहूँ नहि भऽ सकलै तब? कैला नहि होतै? भऽ जेतै ने, अहाँ मोबाइल लऽ के फोन करबै तऽ भइए जेतै ने। आ होतै केना की, तऽ हम राति में देखबै। होतै तऽ लू, जाउ अहाँ। लू, हम जाइ छी, लेट। होत।